बाबू देलकै दहेज सब पानी में गेलै ना बाबू देलकै दहेज सब पानी में गेलै ना अरे जरल हमर कपार सब मोगिया हवा भेलै ना अरे जरल हमर कपार मर्दबा मोगिया हवा भेलै ना केहन मुखिया हो भऽ गेलै हरदम शौक सिंगार लऽ कऽ बैठल रहे अरे एते शौक सिंगार तऽ हम बियाह कऽ के आयल रही तहियो नहि करियै आँय एते कहूँ शौक सिंगार के लऽ कऽ लाज नहि होइ है केहन निर्लज भऽ गेलै केना कऽ मुँह देखाबै छी गाँव घरमे कथी के लाज कथी के लाज कहू ता कथी के लाज मौगी वाला मेकअप करै छी सारी जी का ई कथी है ई कथी कथी है ये नहि, नहि। अगर अपने छलै मौगी तऽ बियाह कऽ के हमरा किया लौली हाँ नहि कनि कहिए लेली तऽ की भऽ गेल रे अहाँ करै छी तऽ बड़ चिकन आ हम करै छी तऽ बड़ खराब हैं? तऽ हम शर्ट पैंट पहिर के गाँव में घूमो हैं? घूमो बड़ नीक लागत घूमे है कि घूमे वाला कोनो नहीं घूमे है? अरे बाप रे एकरा से तऽ कोनो बातो केल बेकार बातो केल बेकार कोनो बात जे हमर सुनतै कोनो बात नहि मौगी जी का घर में हरदम शौक सिंगार करैत रहे है शौक सिंगार सजत सबरैत रहे है कहता न कमाइनी न खटनी छुछे में फुटानी करे है ये छुछे में फुटानी नहि नहि कथी नहि कमाइ छी से कहू आँय जे जे कहै छी से से करिते छी कथी करै छियै आँय, कथी कथी नहि करै छियै अरे धन हमर नैहर जाहि पर अहाँके घर चलै है दू वक्त के रोटी खाइ छी अगर हमर नैहर से नहीं जे दीत ना तो भूखले मरती अहाँ भूखले मरती अब बात करे है कमैनी खटैनी आँय। अब तेल लगा लगा के जहाँ के गोर जाते छी से ऊपरे में आबे ऊपरे में अरे नहीं हमरा जतबाबै के है महाराज हमरा नहीं जतबाबै के है अहाँ कमा खटा के आनि के दिअ हम अहाँ के गोर जातब हमरा बस के बात नहीं है हमरा बुते नहीं हाथ कमात हमरा नहीं बजाओ बेसी देखू हमर बात ना अहाँ एहि बेर कान खोल के सुनिए लू कहू ना कथी कथी कहू ना अगर ई चाल छिछा अहाँ नहीं छोड़लिए आ नहीं कमा खटा के देबै तो अखने के अखने हम बाबू के बजेबै आ बाबू साथ अपन नैहर चल जेबै अहाँ ककरो बजाओ हमरा बस के बात नहीं है अहाँ के फर्क नहीं पड़े है अरे पाँचो किलो के बोरा उठा लै छी तऽ हमरा डाँर में दर्द करऽ लगैया हाँ परसौती छी डाँर में दर्द होए लगे हाँ गड्डिया के तो हम मतलब लड़कोरिया ने कहई अते डाँर में दर्द तो लड़कोरियो के ने होए जत कि एकरा होए मर्दवा के हां केहन भ गेलिया उठो चलो उठो वहां कतऽ आउ तू उठ देख देख ये सब खोलू आ जाओ चुपचाप काम पर जाओ देख देख ये रुको ना कथी रुको खोल के जाओ चुपचाप काम पर काम करू गो ना सब कोई जाए है दिहाड़ी खट के 500 रुपया लग के आवे है आय कत हंसी खुशी ओकर घर वाली रहे है के कि हमारे घर वाला कमा हमरा के के खाई रखते के काम पर हमरा के रखते काम पर से कहू अरे अहाँ जाइए तो के नहीं रखता है क्या जगह के लिए काम मांगे लागी कोई नहीं दे काम कहे से ये ना है वो ना है तोरा बुते हेबे नहीं तो नहीं होत नहीं होत ठीक छै रह ओते पर ओते पर रह तू अखन ते हम बाबू के बजाबै छै तब देखिन रह अकेले घर में छिछियात बौआ ढहनाइत रहे गांव घर में घरे घरे मुंह मारी मांग मांग के खाइए हमरा नहीं मतलब रहतौ आब ले बाबू के ढिमकी नहीं दे रहा हमरा बाबू के नहीं ढिमकी दे कैला नहीं दे या रुक ना तू कनिए ये नहीं करियो ना फोन नहीं करियो ना मार दो थप्पड़ घुसा करी घुसा घर वाला से नहीं नहीं हेलो? बतियाओ छोड़ हेलो हेलो बाबू हाँ दाय फोपी गे हाँ जे की बात भेलो से फोन केला बात की होते तोर ले हमर माता हमर जीना मुश्किल कर देले हाँ लेमहन मा जीना मुश्किल कर देलको हाँ बाबू ताहि दुआरे कहै छियौ हमरा घर में आबै भूत हमरा भूत घर में बास न होय वाला है या मतलब लेमहन मा फेर ने काम काज पर जाय हो फेर की कहियो जेबे नहीं करे हा बुझ हा कहियो जेबे नहीं करे हा आइ गे ओते बड़का हम पंचायती बैठा के आनलिए एलिए आ तैयो ने फेर जाय हो तू जाय छह आ फेर से जेहने के तेहने भ जाय है ताहि दुआरे कहै छौ बाबू हमरा बर्दाश्त से बाहर है अब चुपचाप जल्दी तू आब ठीक छौ अगर न मनमा एना करै छौ तऽ हम आबै छियौ जल्दी से आब आबै छियौ रखै छियै जल्दी आब नहीं तऽ मर जेब हम राख रही के दैया के दैया रहिया ई के? मोगिया से नहीं कुने गेल है एको बेर जे है हमर बात नहीं बुझे कहै छी हमरा बुझे समझ गेल छी समझ जब मार दे चला कपार भांग दीदी हम कपार भांग दीदी मन करे छोटी वाली कहली की कनी हाँसू दिया ना धुर जा। हाँसू कतौ नहीं मिले की हाँसू लेब अहाँ? दिया पुता दऽ देलकै जरल में कथी नमक छिड़क चलि आबै छियै आ की भेल किया अहाँ तावा नहि तमसायल छी तमसाल किया नहीं रहते किया नहीं रहते हमरा कहै छै काज करऽ लागी जाओ रे हमरा देह में शौक लागत तब ने काज करब गे दाय गे दाय ई तऽ मौगी नाही शौक सिंगार कयले है ये कहियो त अहाँ के घर वाला हा कि नहीं हा? हमर सबके घर वाला कमा खटा के दे तब ना हम सब घर में बैसल छी। से देखियो त आँय? कत नीक महारानी जी का राज करै छी अपना घर में, लेकिन हम त नौकरानी बन के घर में रह गेल छी। केहन शिक्षा है अहाँके? की बात बजै छी अहाँ? अहाँ मर्दाबा छी कि मौगी छी? अरे मर्दाबा मौगी रहे चाहे मौगी रहे चाहे मर्दाबा रहे, बात तो बराबरे होई। अहाँ अपना घर वाला ना, के घर के हुर मर्दाबा मौगी में थुर जमीन देबो के। आसमान के अंतर होइए, बुझलिए कि ना? मर्दाबा कमा खटा के दैये आ मौगी घर में बैस के खाई है। बुझलू बुझलू, अते ज्ञान अहाँ अपने ये बाटब। जाओ जाओ हमरा एहिठाम से पंचायती करै ले लागी। सारा पट्टी वाली अहाँ के घर वाला के करती बोले के तमीज नहीं है, केहन केहन बात बजैया। मर्दवा केहन बात बजे है ये? ई केहन बात बजे है? आँय? जाओ ना, जाओ ना अपना घर में, आँय? ये एहन चाल चलन रहत घर वाला के त के आत अहाँ के अंगना में? हम सब नहीं आबै छी अहाँ के अंगना घर में। की कहै छी? नहि तऽ अहाँके हम बजा के जाइ छी, आओ चलो पंचायती कर दिया। जाओ जाओ अपना घर वाला के यौ, पंचायती हमर कर। बात कान खोल के सुन लिया, ई चाल चलन जे रहत न त कोई नहीं नीक कहत, सब ये थू थू बहिन। थू करत। अहीं के नीक कहत? छोड़ दे अहीं के- मौगिया, आई मौगिया के कुछो नहीं कहियो। बाबू के फोन के लिए हमर बाबू आबै न, चल जो अपन नैहर, हम रहते मर्दवा टाइम पर। ऐसन के मौगी जे ई हिजरवा पर दिन काट रहल। छोड़ दियो ना ये बहिन, छोड़ दियो, एकरा कुछो नहीं कहियो। आई मौगिया के केकरो बात से कोनो फर्क नहीं पड़े वाला है। हम बाबू के फोन के लिए या आवे है हमर बाबू, हम चल जाइ छी बाबू के साथ नैहर, तब रहते मर्दवा टांग पसार के अंगना में एक टांग देते, ओहि घर में टांग ये, देते घर में। हमरा लगे कि अहाँ के मर्दावा सने की गेला का पगला गेला का रांची भेज दियो। भागब कि नहि? हाय, भागै छी कि नहि? ए, अरे भागब जा रहल भाग। हाय, हमरा पर हाथ उठा त झाँटिए देब, खतवा ना पड़। ए, झाँटि दे। भागै छथिन। जाउ ने झाँटब अहाँ अपना सिया के, हमरा झाँट दिमाग उमाग हा कि नहीं है अहाँ के? नहि तऽ हमरा कम दिमाग है? एकरा से कम दिमाग? समय गेल छी की? हाय हाँ, हम समझ उठा गेल के छी। मारल जाइ छी, सम- समझ गेल छी। अहाँ के लड़ब तऽ की करत? हाय ये दाई बाबू गोर लगै छी। नीक रह, नीक रह। की भेलो, किया एना तू? की हमरा भेलो की? छलौ तोरा आँय? बैठो, पहिले बैठो आ देखो ई मनसा के मुंह कान कनी केहन लगे है, देखो। मार देलको मोटा राख लेमान। अरे तोरी बहिनी, गोर ई की लगै देखै छियै? छी? गोर लगै छियै। आइयो अहाँ मौगे जकाँ सिन्दूर केने छियै भरि लीलार, आँय, आ लोल में लिपस्टिक लगेने छियै, आँखि में काजर लगेने छियै। ई की आइ मौगी वाला भेष पकड़ने छी अहाँ? अहाँके बेटी करे तऽ बड़ नीमन आ हम केली तऽ बड़ खराब। अरे हमर बेटी एहि दुआरे करे कि उ लेडीज है, मौगी करतै नहि अपन शौक सिंहार। अहाँ मौगी छियै? लेडीजे के शौक है, आँय? लेडीजे के शौक है, हमर नहि शौक बाबू है। कोनो बात में मनसा नहीं जीता देता, नहीं जीता देता एकोटा आइयो बात की हमरा सोच के हम अपना बेटी के एहि घर में बियाह केलहुँ? की सोच के केलहुँ आँय? जे हमर बेटी एहि घर में आयत तऽ सुख करत, आ सुख के बदला अहाँ दुख दऽ रहल छी हमरा बेटी। कथी के दुख देली? सब कुछ तो खाइते है, एक एक थरिया भात खाए है, एक एक थरिया सब्जी खाए है। कुछ ना ओकरे को मेल। अरे खेनाइए पिनाइए से होइ है आँय? खेनाइए पिनाइए से होइ यौ? नहि तऽ आओर कथी से होइ छै? कमेबै खटेबै नहि तऽ कतऽसँ परबस्ती करबै अपना परिवार में? कथी? अखन दू प्राणी छियै, काल्हि भेने जाके धिया पुता हेतै हमरा बेटी के तऽ ओकरा कतऽ से परबस्ती करबै? ओकरा कतऽ से पढ़ेबै लिखेबै, कतऽ से खिएबै? तई बात के कोनो गम नहीं बाबू हो, तई के कनको चिंता फिकिर नहीं कि परिवार भर तक केना के बैठवाल करब। अहाँके बाबू कहिया करतै से बताओ? जब तक बाबू जिंदा है तब तक तो दैते है। बाप के यलुआ, हमरे भर से बियाह केला हन, हमरे भर से आँय, बात करै छी अहाँ? केना बाजै छी बाबू अहाँ? आइयो हम कते दिन अहाँके जोड़ जोड़ के देबियो, कते दिन हम अपना गाँव से अपन राशन भेजे भेजब आ तकर बाद अहाँके कऽ कऽ के खेबै। जब तक अहाँ जिंदा छी तब तक हम बेटी के देबै ने, आँय? आ बेटी के देबै तऽ हमहूँ जमा छी, हमरो देब। है कोना हम ठीका गाछने छी अहाँके? ठीका गाछने छी जे हम अहाँके देब तब अहाँ खेबै? आँय? बाबू। अपना कमाइ खटाइ में किया करी? ये मनसा बात, ई हटा मनसा खटा बात नहीं शरीर में बुझे घूम धऽ लेने वाला है। नहीं बुझे वाला बात। चलो हम जेबे, हम नहीं रहबे एकरा घर में, नहीं हम यौ, रहबे। अहाँ बैठू ने, बात करै छी बाबू से। बाबू कथी? बाबू, हम जे एक दिन के लिए काज करऽ लागी हाँ तऽ हमरा जे है से 5 किलो के जे है बोरा उठेलियै तऽ चक्कर आबि के गिर पड़ली। चक्कर आबि के गिर पड़ली हैं? बात करै छी अहाँ, 5 किलो नहि उठे, ये एते मोटका शरीर राखि के की करबै हैं? शरीर में तऽ घूम धऽ ले, देखै घूम धऽ लए ले। मोट छै, देखै लए अयो मोट। हम बूढ़ पुरान भेलहुँ भाइ, 5-5 बीघा खेती जोति लै छी हैं? आ कोदारि से अपने गहूँम बाउग केलहुँ तऽ दौन पोटी केलहुँ हन हैं? अहाँ बुते एगो 5 किलो के बोरी नहि उठैया। अहाँ बात भेली करै बाबू पुरना जमाना के आदमी, अहाँके हड्डी मजबूत भेल, हमरा सबके हड्डी एना नहि। कोमल है। दाइ, तू चिंता नहि कर। की कहै छ, हम तऽ अपन कपार पीटे छी कि केहन मोगियावा करबिही? शुक्र मनाओ जे हमरा सन के घर बना। है चुप अहाँ, बात करै छी अहाँ। हैं? बात करै छी? नहि, के बात करै छी? हैं? आयल छी बाबू तऽ बैठू, खाना बनै है खा। बेटी के जे एक बेर बियाह शादी भऽ जाइ है तऽ बियाह शादी गुडा गुडी के खेल है से बार बार ओने से हेर फेर ओने, ओने से ओने, हेर फेर ओने। कोनो आलू प्याज है गे? बाबू जे हम तोरा बाबू तोरा कहत हर घर में केना कर रही, कथी पर रही मर्दा बाप हम? अरे रहबी, इएह घर में रहबी, तोरा कतौ नहि जाइके हो।